करतौ सीना गे, धक धक करतौ सीना। जगीरा होली है। ए दोस्त, हाँ दोस्त। भाई बिना मूड बनल भाई गेले नहीं होइ छौ। पैसे कौड़ी नहीं छौ तऽ पैसा कौड़ी नहीं छै तब ने होली मनायल जाइ छै। अरे दोस्त, जब कमाइ धमाइ नहि होइ छै तऽ पाइ कौड़ी कतऽ से हेतै, कतऽ से हेतै? अब ई अपने दुनू गोटा के कोनो ने कोनो दिमाग लगबै पड़तै। से तऽ सहिए कहै छी दोस्त। चल ना। चलिया जब तक लगेबही नहि तब तक होली नहि हेतौ मने। तऽ हम तऽ कहै छियौ कि हाँ चल ना गाँवे तरफ, देखै छियै कोनो ने कोनो दिमाग लगायब गाँवे तरफ। सबसे नीक तू बता रहल छै। एकदम सही बात। चल तऽ गाँवे तरफ। चल, गाँवे तरफ दिमाग लगायल जेतै। अरे नैहर हमर सकरी देला तीन गो बकरी, नैहर हमर सकरी देला तीन गो बकरी। एहि बेर राति में समझ जलेबै, खसी बेच कऽ होली मनेबै ना, कि खसी बेच कऽ होली मनेबै ना, कि खसी बेच कऽ होली मनेबै ना, हाँ एहि बेर खसी बेच कऽ होली मनेबै ना। अभी होली के समय छै, 100 चिकवा आबै छै आ खसी के दाम लगा के जाइ छै, लेकिन हम थोड़ी बेचे वाली छी अखनी। ओहो ओना कम दाम में 18,000 दाम रखने छियै एहिबेर अपन एहि खस्सी के। 18,000, 18,000 में एहिबेर खस्सी बेचबै हम। पिछला बेर जे हम धरफड़ा के रहू बेच लेने 5,000 में, सब लोग हमरा कहे, अरे चोरा पट्टी वाली, पोसल पालल खस्सी अहाँ 5,000 में केना दऽ देलियै ये, केना दऽ देलियै ये? ताहि दुआरे एहिबेर धरफड़ा के नहि बेचबै। ले खो खो खो, खा ले। अरे जब तक छै तब तक तऽ हमरा हाथ से खा ले, फेर बिका जे जेबै तऽ दोसर के हाथ में चलि जेबै। खाय ला देतौ कि नहि देतौ से के देखऽ गेलै? जखने से नाम लेलियै कि एकरा बेच देबै बेच देबै, तऽ मुँह कान फुला कऽ रहै छै, मुँह कान फुला कऽ। बड़ा हमरा से प्रेम। अंगना से कतौ जे निकलि जइयो तऽ मे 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 कर कऽ अंगना में रहै है खूब शोर मचेने। खा ले ना, खा ले, खा लो सोना। अरे होली में आमदनी बढ़ाओ, खस्सी पाठी बेच का खाओ। ए खस्सी पाठी बेचे जा जाओ, ए खस्सी पाठी बेचे जा जाओ। ए काका, देख के चलिए, लग जाएगा धक्का। सुनिए, धक्का लागि जेतै से तो किया नहि देख कऽ चलबै? हम तऽ बूढ़ भेलहुँ, तोरा आँखि नहि देखै छौ? आ सुनिए ना। हाँ, की? कहे खस्सी पाठी सब नहीं है बिक्री का? हट हट हट, वैष्णव आदमी छै, खस्सी बकरी आ हमरा लग नाम लैया। बोल रहे हैं कि बेचते नहीं है आप? है नहीं घर में, पोसे पाले नहीं है? हम खस्सी बकरी के व्यापारी नहीं करै छी। बोले अगल बगल में है, दिला दीजिए, माल नहीं मिला है, होली का समय है, कैसे बेचेंगे हम? अभी तक एको खसी हाथ नहीं लगा है। बोले आपको कुछ कमीशन देंगे, टोला पर में नहीं है तो दिला दीजिए ना। ए, हम कमीशन खाने वाला लगता है रे? कमीशन खाने वाला लगता है? देखता है लाठी हुरा खिया देंगे हम। अच्छा अच्छा, सॉरी बाबा। अरे सॉरी। जाइए ना टोला मोहल्ला पर जाइए ना, गांव में बस्ती पर जाइए ना, इधर कहाँ आया है? गलत आदमी से लगता है पूछ दिए हम, गलत आदमी से। अच्छा चलते हैं काका, चलते हैं। होली अबै छै आ चिकवा सब जे छै, हँ, गाममे अननाइ शुरू कऽ दै छै। खस्सी बकरी कीनै छै, हैं, अब ओकरा मारि मारि कऽ आ बेचै छै। होली में मिली बारह माजा, राजा तत्काल आजा। होली आबे वाला छै आ कोनो चीज के तैयारी नहि कैले छियै घर में, आ हमर घर ला बाहर में रहै छै। कहलियै फोन कऽ के, यौ किछु पैसा भेज दियौ, होली में पुआ पूरी बनतै, मैदा सूजी सब खरीद कऽ घर में धऽ लेबै। तऽ कथी कहलकै हमरा, पाठी के बेच लो, हमारे हाथ में भी पैसा नहीं है। आँय, पाठी केना बेच लिए? पाठी खरीद लिया से पाठी के पोसबै तऽ दूगो रुपैआ होत, खस्सी बियतै तऽ। आ अभिये जे बेच लेबै तऽ नीक होतै? आँय, आ से मर्दाबा हमर बात नहि मानै छै। ए खस्सी पाठी बेचे जा जाओ। घरवाली सब नजर नहीं आ रहा है, कहाँ है घरवाली सब? अरे तोरी के, ई जो है सो खस्सी है कि पाठी है, का है? आए जा जा जा, हे, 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 जमे के है किया हमरा पाठी के हाथ छुबै ए, छियै? पाठी है ये, आप ही का है पाठी? हां, हमरे है त किया छुबै छियै? एक इधर लाइए। अरे अहाँ अरे उन्हें रहू ना, उन्हें रहू ना, हट कर रहू अरे ना। बोले क्या जो इसको बेचना है? नहीं, हमरा बेचे के छै। किया बेचुआ पाठी? हमर आगे में पाल बढ़ते, पाठी के नहीं बेचू। अरे हम अभी चिकन पैसा देंगे। देखिए एकदम इसका हम उतरेगा, रेट भी उतरेगा ठीक है। हम इसका पैसा डबल देंगे, अभी होली का समय है ना। ओ हम कहै छै बेचे के नहि छै, तोहरा पाठी के नहि छुआ, पाठी के जे छू दै छै चिकवा तऽ पाठी सुखाय लगै छै आ सुखाइते सुखाइते मरि जाइ छै। अरे हम तो आपको भी छू दिए तो आप थोड़ी सुखा जाएंगे। अरे हम पाठी थोड़ा छी, हम आदमी कैसा छी। कैसा कैसा बात गांव घर में लोग सब कर देता है, कैसा कैसा। जाओ ना ले। देखिए होली का समय है, अभी हमको एको खसी पाठी सब नहीं मिला है, देख रहे हैं माल एको को नहीं है, पूरा साइकिल खाली है, तो इसीलिए इसको बेच लीजिए, हम चिकन पैसा देंगे। नहीं हमरा बेचे के छै, तू चुपचाप जा, बुझला? कथी कोनो खांसी ऐसे बेच लिया। अच्छा चलिए एक सेकंड रुकिए, एक सेकंड रुकिए, रुकिए रुकिए, देखने दीजिए। अरे जा जा। चलिए हम इसका 1500 रुपया देते हैं, खोल दीजिए हाँ पाठी को। जा कि नहीं 1500 में पाठी बिकाय छै, खांसी के दाम में बिकाय छै, 5-5 6-6 हजार में बिकाय छै। चलिए इसको लोड कर 2000 रुपया दीजिए, 2000। नहीं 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 हम नहीं बेचबो, जा। अरे 2500 रुपया देंगे, उठाइए ओ ना। हम तोरा कहलिया ना जा, हम नहीं बेचबे, किया बेचबे? बड़ा जिद्दी औरत है, बड़ा जिद्दी औरत है। अरे इसको बेचना है ना आज ना कल। नहीं नहीं बेचे के छै, हम अपन रखले छी अपना घर में बांध के, ककरो दूरा दरवाजा पर भेज तोरा कहियो कहै छै मुट्ठी घास ला के खिया देबे ला से जोर जबरदस्ती करे। अरे हम बोल रहे हैं बाद में पछताइएगा, इसको रख के अभी बेच दीजिएगा, चिकन पैसा मिल जाएगा, होली का टाइम है। होली के टाइम में तारा नहीं बेचे के छै, पैसा के खगीत ना खगीत तक उधार पैसा ले लेबे केकरो से, कर्जा कर लेबे। अरे मैडम हाँ। होली का समय है, अभी आमदनी जो है लोग खोज रहा है, आपको हम आमदनी दे रहे हैं। चलिए 3000 रुपये 3500 देंगे। खोलिए ना इसको, खोलिए ना, अरे खोलिए ना इसको। नहीं हम नहीं खोलबे, हम नहीं, जा जा तू जा। बड़ा जिद्दी औरत है, बड़ा जिद्दी औरत है, अब बाद में आप पछताइएगा, देखिएगा। पाठी का जे कुछ हो तो तब के बात है, जब तब होता तो टंगरी हाथ तोड़ देबो। 3500 रुपया नहीं मिलेगा, 3500 की जगह। हां यो हम कला पाठी के बेचलु कते निक हमर पाठी हम खरीद। चलिए हम 4000 दिए एक बार। कहला में नहीं छै, मन अछता या मन पछता बिना बब के रहलो न जाय यार, हमरा नहीं बेचे के त तू बिन भाग के कला बेच लीजिए बेच लीजिए बेच लीजिए, कथी है आ फ्री के है, साक के पथिया जे फेंक दिए। कोई बात नहीं है, नहीं ना बेचिएगा, बाद में 3500 की जगह 3500 को रुपया नहीं मिलेगा। हां ग जा कि नहीं हमरा पाठी के जे कुछ होत है त मी एक जतिया ठमने रह जे बेजत बेजत क देबे। ई चिकवा देखत हमरा पाठी के केना छू देलक आ, पाठी के छू दे है चिकवा से तका दुन गलंती ध लै है आ। होली नहीं है, लेकिन हम चाहते हैं 2-4 दिन पहले से अपना भौजी और साथे होली खेल ले। अच्छा हाँ कनवा लगा लीजिए। नहीं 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 नहीं, अरे अबीर लगवेला तो अपन हसिया के हाथ से हम हुनका पास जाब। हाँ। अरे बा आइए होली खेले ला भैया नंग जब यहाँ। हाँ अहाँ के भैया कह की और सब नहीं खखवाइत रहता है। हाँ अपन रहते और गांव में नहीं छै भौजाई से। ए हे पहले अहाँ ले त अहाँ से खेलबै। अरे जो काज से आए हैं वो काज करो, वो काज करो। कोन काज? हमरा से कोन काज? होलिया में मंदिर पर एतै कीर्तन दहपन सौ रुपैया चंदा हो। होलिया में मंदिर पर एतै कीर्तन दहपन सौ रुपैया चंदा हो। दहपन सौ रुपैया चंदा हो। दहपन सौ रुपैया चंदा हो। होलिया में मंदिर पर एतै कीर्तन दहपन सौ रुपैया चंदा हो। होलिया में मंदिर पर एतै कीर्तन दहपन सौ रुपैया चंदा हो। होली से पहले अहाँ के जुआ उठि गेल। हे भौजी अरे 500 रुपया निकालू जल्दी से। कथी के? अरे होली दिन हेतै मंदिर पर कीर्तन। अच्छा। और शाम हेतै ओ तो ओहिमे तऽ पाइ चाही, ताहि दुआरे सब घर सब घरे घरे से हम पैसा मांगबै चंदा। अहूँ दियौ 500 रुपया। कीर्तन करब चाहे भजन करब तऽ अहाँ अपन पाइ लगाबे करू ना, हमरा पास 5 रुपया नहीं है। ओनाहि तो शनि दिन हम निकलबै जे अपन घर वाला से हमरा अपने पाई के काज अरे यऽ। पुनिया छनाएगा वहाँ पे कीर्तन में हाँ तऽ बुनिया खाय लए हम नहि ने रहबै हम तऽ चलि जेबै ना ने तऽ- ई शनि दिन हमर गाड़ी छै आज हम घर पर पहुंचा दे प्रसाद तऽ हमर घर खेतै ग आँय? बुझियौ यानी कि होली से पहले चल जेबै से ना हाँ तब ने होली में अपन सैया जी के साथे रहबै आ, अरे तऽ की भऽ गेलै अहाँ बाहरो चलि जेबै तऽ कोई बात नहीं 500 रुपया चंदा दऽ दियौ आराम से यहाँ बाहर में जा जा अच्छा चुप रहो हम अपने परेशान छी दूगो बकरी तऽ अपन बहिन के दऽ देलियै उ लऽ गेलै छोरी पोसिया भौजी, भौजी। आ बचलै एगो खसी सोचै छी एकरो बेच बिकिन कऽ निकल जाओ ओतऽ सँ बेचै छियै भौजी पूरा बकरी छकरी बेच देलियै से हाँ बेचलियै नहि उ दुनू लऽ गेलै हमर बहिन आ एकरा बेचबै एकरा बेच रहे एना करू ने तऽ हमरे सबके दान कऽ दियौ ने काटि के एकरे मांस भात। कर कहा ना काट के मांस खा दान कऽ दिए ओते बड़का दानी भवानी हम नहीं भेलो हन जहाँ के दान में हम खसी दऽ दूगो एक डेढ़ साल के पोसल पलल खसी आ कहना हम दान में दऽ अरे देब 500 का बदला में खसिए दऽ देबै तऽ की चल होतै? आंगना से जाओ वहाँ सब बड़का चंदा मांगायल है दान दे खसी बेच दिअ तऽ अरे जाओ ना दान आओ जा की हम चंदा मांगायल है चंदा परेशान करो झूठो के आबि जाइए हमरा अपने खसी के लग जाए के या वन में चरवा खातिर बेचारा भूखले है के घर पर खाए नहीं है खाए नहीं है के शोक लगल छौ तोरा शोक लगल हो उ दुनू चल गेलौ से चल तोरा मंदिर लगतौ वन में चला दै छियौ चल लगै छै होली खाली जेतै घर जेबै कनि अहाँ गाली देतै आ भोरसँ नहि मिललै खस्सी पाठी खस्सी पाठी आ कुत्ता के मारि देबै खस्सी साथी आ कुकुरे के मारि देबै खस्सी साथी आइ बड़ा तामस चढ़ैया बड़ा तामस चढ़ल यऽ हमरा एँ भोरसँ कोन कोन गाँव कोन कोन टोल नहि गेलहुँ एँ ने खस्सी मिललै ने पाठी मिललै कहलियै सार बकरी मिल जाय बकरियो कमसँ कम होलीमे काटि कऽ बेचो से बकरियो नहि भेटलै बकरियो नहि भेटलै पहिलहे लोकसभ जे छै से खरीद लेलकै आ हम लेटसँ एहिबेर गेलियै मिललै नहि सोचै छी की सोचै छी जे कुकुर सब जे अगर मिलतै सार कुकुरेके दू चारि गो मे पकड़ि कऽ धऽ लै छी आ कुकुरके ही काटि कऽ मीट बना कऽ सारके बेच देबै होलीमे किएकि होलीमे जे छै से लोक सब रहै छै बाप बाप केने एँ कि कोनो चीजके मीट मिल जायत जे छै से हम लऽ लेब आ की पता लगतै कि कथीके छै सार सबके फेंट देबै खसिएके लोक मीट लै छै जाइ छै खरीदै लए तऽ खस्सीके थोड़े रहै छै एँ ओहिमे कते बकरी काटि कऽ धऽ दै छै होलीमे होली में कतऽ से मीट मिलते सुच्चा खस्सी के झाझा रे मारवा जिन छेबई हा हो बाबा लागी सूरज बाकी घाम हो आधे मारवा बैठल आ नैहर के लोग खो न खो न खो खो खस्सी पाठी बेचे हाँ। जाओ खो आब चौरी में ली तकरा घोटेबो करे ही घोटेबो करे ही ले एगो है है एगो खस्सी लऽ कऽ मौगी एकरे पूछै छियै ले, नहि गाँव ले, में भेटलै तऽ चौरिये में खस्सी खरीदबै ले ले हाँ हेलो गुड मॉर्निंग सुन ले हेलो गुड मॉर्निंग आहा अपने के छै खस्सी नहीं तो आँय? केकर पड़ोसी के रहतै अच्छा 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 बेचबै बेचबै खटिकबा हाँ चिकबा अरे गांव में गया था लेकिन गांव में खसी नहीं मिला पाठी नहीं मिला बकरी नहीं मिली हाँ इसी खातिर जो है अब रिटर्न घर जा रहा था हाँ आपको देखा देखने के बाद मैं थोड़ा रुक गया बोला पूछ लेता हूँ यौ बात एहन छै कि खसी तऽ हम बेचबै बेचेगा हाँ आ इधर आइए लेके आइए खसी को आइए भाती पे चढ़ाइए भाती पे आ आओ बड़ तोहर मन आओ, मोटा ला, ला। गेल हौ आ आ ले देखै छियै खसी के बेच अरे होली के आया बहार आ रुके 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 अरे होली का आया बहार आ सैया जी आएगा शनिवार आएगा हाय हाय नहीं। हाय हाय अरे। आदाब आएगा नहीं हाँ? हम जाएगा अच्छा तुम जाएगा हाँ। अच्छा हमरे साना वहाँ रहता है कहाँ बीकानेर अच्छा बीकानेर हाँ। क्या बात है बिना सैये के होली मनाता है अरे होलिया खेलने जाएंगे ना हाँ? इसी शनिवार को चलिए ये देखिए तराजू कांटा लेके नहीं आता हम लोगों को ये जो है नापने का ये तरीका है तरीका? हाँ जा जा आ, मैं हाँ, चलिए रुकिए एक सेकंड एक सेकंड एक सेकंड हाँ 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 इसी का मेन वैल्यू है इसी का वैल्यू है चल की उठ जा करै छियै अपने की जो करै छियै जियो पट्ठा। अरे छोड़ो हमर खस्सी अरे के। रुकिए। अरे छोड़ो। रुकिए रुकिए, चलो अल्लाह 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 अल्लाह, यो चलो तंदुरुस्त है। छोड़ो कहै छी। तंदुरुस्त है, निरोग है, निरोग है खस्सी, निरोग है खस्सी, निरोग है। एक बार और चला जा भांति पे, चलो ठीक है। अरे छोड़ू तो हमर खस्सी चलिए। दाम बिरो करतो ना। चलिए तुम ही से जो है सो तुम ही से इस बार होली एकदम टंटना के बिजनेस चलेगा। जियो। अरे होली के आया बहार, आ सैया जी से मिलने जाएगा शनिवार, ई मौगी ई मौगी। अरे तो ई हमर है, ई हमर है। अप्रैल के बाद कौन सा महीना होता है बेटे, बोलो कौन सा? आए ये बोल रहा है मई होता है, मई होता है। एक बार और बोलोगे? ओ मई, देखो अहाँके समझ में नहीं आवे, आप बोल अरे रहे हैं हमर कमाल का है, कमाल का खसिया। चलिए अरे तो कमाल चलिए का- दाम लगा दीजिए, हम 10,000 रुपया देगा। हे? 10,000 रुपया देगा इसको। बड मुँह चिकन छोड़ो हमर खस्सी की। अरे तुरंत नोट देगा मैडम। हमरा नहीं चाहिए नोट, हमर खस्सी के दाम रखने छी हम, पता है कते? कते? 18,000 रुपया। 18,000? हाँ। चलो 10,000 रुपया रखिए। नहीं रखबे हम। चलो हे, लाइए। भागे देखी ओते मैंने से पोसने पाले छी हम 10,000 में दो। अरे 18,000 का माल नहीं निकलेगा इसमें से। हम 18,000 में निकालेंगे इसमें से, क्योंकि होली का समय है जी। आ, ले, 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 लीजिए, लीजिए, हम नहीं लेंगे। लीजिए, लीजिए, खस्सी अरे के हमरा- बच्चा रहिए। नहीं, आ, नहीं। आ, आ, आ। हमरा आ, तो, तो, दस तो, तो, हजार तो, में तो। नहीं बेचवा चाहिए। आए। हम 18,000 से 1 रुपया कम में नहीं बेचेंगे। अरे 10,000 हम लेके आते, 5-7 हजार में खसी मिलता था, दाम बढ़ गया तो 10,000 देते हैं। 18,000 रुपया का माल नहीं। 18,000 में हम बेचेंगे। अरे 18,000 का माल नहीं निकलेगा। तो नहीं निकले तो कहाँ कुछ यहाँ के लेबे करू, जाओ हम नहीं बेचबे। क्रिस का गाना सुनेगा? कौन सा गाना? क्रिस का गाना सुनेगा। अरे दिल ना दिया, अच्छा, दिल ना लिया, अच्छा। अब तो बोलो ना बोलो का किया। स्टैंड करे छी हमरा सामने। 10,000, 10,000 रुपया। हमरा नहीं लेके जो। आह, दस अरे हमरा नहीं बेचे का। हे, हाँ सब पगला सगला गेल छे। ए त आयल हमरा से बिना पूछले हमर खसी के छू देलो वहां। हैं, आ ऊपर से हमर खसी ला जीत के नहीं आ, छिया। 10,000, 10,000, 10,000, 10,000। 18,000 से 8 पैसा कम हम नहीं ले। 10,000 में नहीं देगा। ना। क्रिस का गाना नहीं सुनेगा इसका नहीं मतलब। सुनेगा। लीजिए। नहीं, भाग देखी हम हमरा को जान पे पड़ला खसी। अरे तो नहीं बेचेगा तो नहीं बेचो, सदा रखा रह जाएगा, होली बीत जाएगा। कोई बात नहीं, हैं? हम रखा रह जाएंगे, लेकिन नहीं बेचेंगे 10,000 में। खाते रह जाएगा तुम जिंदगी भर दाल भात चोखा, भातार देगा तुमको फिर होली में धोखा। अच्छा स्या देगा धोखा, स्या देगा धोखा, कपार के देते धोखा। शनिचर के गाड़ी पकड़ के हुनका साथे जाइ छियै। पहिले एहि सोनवा के हम बेच लेबै। 18,000 रुपया से 1 रुपया कम नहीं लेबै। हाँ, 18,000 में बेचबो तोरा, 18,000 में। अरे होलिया में दारू गाजा नहीं मिली, मजा नहीं आई भैबा, मजा नहीं आई भैबा। बहुत दिन खराब है मेरा, मजा बहुत दिन। नहीं ए ए महिषासुर के दुनू पुत्र, कौन इधर है आओ, रे? नर और मादा दुनू। कौन है, कौन है? तू नर है कि मादा? लगता है दुनू है आधा आधा, एक ही आदमी का लगता है चीर के दुगो बना दिया है। ए जटाधारी, अरे हम दुनू मर्दाने इधर आओ, है हो। इधर आओ, क्रिस का गाना सुनेगा। अरे बा, ये तो बेलचट्टा है जी। अरे काहे अरे ये हमरा पगला दोस्त- का ले का पहन के घूमता है जी? ई केस पहने हैं, केस पहने हैं। केस अरे पहना दोस्त है। के काहे मजाक उड़ा रहे हैं जी? कौन है आप? अरे भाई बा, हम काहे मजाक आपका उड़ाएंगे जी? मजाक तो मेरा जिंदगी का बन गया है जी। ना है इसमें मालवे नहीं है, मालवे नहीं है दोस्त। रे भाई बा, है हो? अरे भाई बा सुनो ना। हाँ हाँ कहे कि कहो ना। तोरा सबके नजर में कोनो खसी बकरी पाठी सब ना है रे? नहीं तेरी बाबा के नहीं तन कहता नहीं है, पेट में खर नहीं सिंग में तेल। आय, हम सब अपने बउआ रहे हैं अपना काम से, आ तुम तो खसी पाठी खरीदने के लिए। अरे भाई बात सुनो ना, कहे कि कोनो खसी पाठी सब मिले ना, अरे ना होगा बीमारिया हो, अगर बकरी है तो खोजवा दो ना रे। अरे तोरा तोरा दोनों को जो पैसा देना होगा हम देंगे, खर्चा बर्चा तो सब दिलवा दो। ना होगा साला कुकुर झबरा कुकुर हमको दिलवा दो, हमके बहुते गाली देगा रे। अरे खसी पाठी साला बकरी कुछो नहीं मिला, साला कुकुरों तक का काट के हम होली में बेचेगा भाई। आई रो बा, आई आई केहन चिकबा छा तू? आई कुकुर के काट के तू बेचबा हक? ई कोनो नया बात सुना है पार्टनर? कुकुर बिक रहा है रे, विदेश में कुकुरे बिक रहा है, कट कट के लोग खा रहा है, सांप सबको कट कट के खा रहा है। करे भाई बा महिषासुर ये बा, आए कन्ना खाता है से लेके अरे विदेश- चिकबा क्या नाम है भैया। आपका? क्या नाम है? हमारा नाम है झुना लाल है। हम सोचे महिषासुर खानदान के हैं नहीं तू। नहीं, उसका नाम झूनालाल हुआ, मेरा नाम हुआ चूनालाल। चलो चिकबा भैया, हाँ पैसा खर्चा करिएगा। अरे माल जो होगा खर्चा करेंगे, खसी दिला दोगे तो पार्टनर एकदम जय विजय हो जाएगा। तोरा तोरा दोनों के हम 5-5 हजार रुपया देगा। 5-5 हजार पाँच रुपया। 5,000 10,000 देगा, एकदम टंच मलंग खसी निकल ना रे कहीं अरे से। देखो जुबान का पक्का रहो। अरे जुबान का पक्का है भाई, तू कहेगा तो मोछ मुड़ा लेंगे अगर बात से मुकरे तो। बात से मुकरना नहीं चाहिए। बात से मुकरेगा रे पार्टनर, पैसा लेके चलता है, पैसा लेके चलता है रे। बात से काहे मुकरेगा, रोज का धंधा है। ए होली का पार्टनर। समय है, देखते हैं, माले नहीं मिला रे हमको। अरे पार्टनर, हाँ अरे वाह, 5-5 हजार रुपया दुनू गोटा के दैला तैयार छी। आय तब ये तो होली मानते। इएह मौका छौ। चौर में आयले छियै, चौर में कते खस्सी पाठी सब चरैत हेतै, बकरी सब चरैत हेतै, एगो के चलत टपा दै छियै। सबसे नीक। आ एकरा हाथे बेच लेबै, 5-5 हजार रुपया आबि जेतै ये। होली तऽ वही वही भऽ जेतै। पार्टनर। हाँ हाँ पार्टनर। ए भाई बा, बोले कि लाओ ना खसी खुशी कहीं से रे। अरे आप काहे ना घबरा रहे हैं? आए। आपको खस्सी चाहिए? हाँ। अरे ये आप टेंशन नहीं लीजिए, हम दोनों पार्टनर जा रहे हैं हाँ। और तुरंत लेके आ जाएंगे। ए तो मजा आ जाएगा रे पार्टनर, मजा आ जाएगा। होली है, ओ होली है, होली है। या। ओहो, होलिया में गाना नामे दारू हो, ओ मौगी मारे धारू। होलिया में सैया दिए दारू हो, मौगी मारे ला धारू, मारे ला धारू भैया, मारे ला धारू। ए भाई बा, एने आ, हम भी तोरा लोग के साथ में खेल लेते हैं होली का, होली का। अरे होलिया में सैया पिए दारू हो, मौगी मारे ला दारू। होलिया में सैया पिए दारू हो, मौगी मारे ले जा। ये भाई बा, गान बजान बाद में होगा, खसी लेके आओ ना। अरे तुरंत आते हैं फिर भैया। तोरा हम क्रिस का गाना सुनाएंगे। जा जा बेटा, जा। आते हैं। आओ। चपली रख दे। हैं? रख दे। रख दीजिए, डफली रख दीजिए। तब तक हम जो है यहीं पर में इंतजार आप करते हैं। यहीं पे इंतजार I am करिए। वेटिंग, ठीक है? हाँ, वेटिंग। अब वेटिंग नहीं, हम बोले I am लेटिंग। आओ, लेटिंग लेटिंग लेटिंग। मैं I am going. हाँ। हम भी आ रहे हैं। ठीक है। हाँ। मैं यहीं लेटिंग। हाँ। अब तुम जल्दी से आइंग। हाँ, आई। फिर मैं वेटिंग। गे दैया, गे दैया, गे हमर पाठी के ना काका मर गेलै गे। हमर घर वाला कहलकै पाठी के बेच के होली मना लिए हमरे। हम कहलिए तो सुंदर पाठी के केना बेचू, एकरे से फल बढ़ावा के मुहे कैसे, हमर पाठी के ना मारा गेलै गे। गे हमर दुलारुआ की भेल रे? पाठी। ये दियादनी, की भेल? किया कोने छियै? ये कहाँ से नहीं कहाँ से चिकबायल आ पाठी के हमारा छुइए देलक, आ पाठी के छेड़बैया धो लेलक, आ बस गोता से गो पेट झरलै पाठी के हमारा। आ पानी चढ़लियै, सुइया दियलियै, एक सारो करलियै, आ तैयो पाठी हमर नहीं। अरे, ये ये बहिन, ये बहिन, ये ये भरला होली सन के पावन छै आ तै में जे अहाँ एना कनबै पिटबै आँय त नीक लागत? धैरज बान्हू, धैरज बान्हू अहाँ। बेटा बेटी जकाँ पोसने छलियै ये बहिन, ये अरे बहिन। तो मर जाओ अहाँ ओकरा खातिर। ये मरिया जेबै, एहि पाठी खातिर हम जिंदा आ नहिये रहबै रे बाप रे बाप। बेचारी बड़ प्यार से पोसने छलै ओकरा। जहिना हमर ई सोना है तहिना एकर पाठी छलैया। नहि कानू, नहि कानू, धैरज बान्हू और जा होली के तैयारी करू, होली के तैयारी करू अहाँ। ये छुता का में होली के तैयारी केना करबै गे? अहूँ अग्रहर करै छियै। पाठी मने तऽ कथी के छुतका? कोनो आदमी छलैया? छुतका केना नहि भेलै ये बहिन? ये हम जाइ छी घरे, हमरा बड़ काम है। एकरा चढ़ा के देखै छी, हमर सोना के लऽ के गेल छली चढ़बै ले, गेल छी या चढ़बै ले। के सोना जिंदा आ, है त चल, चल। चरा आ। कलबै, आ हमर चाली मरिए गेलै ये। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हे देखियौ, हे देखियौ, हे के छै रे सरभाई? हे रुक रे सास, रुक। तो सब कहै छै बाप रे बाप, होली अबै छै, होली अबै छै, सरवा सब जे छै अगिया बेताल भऽ जाइ छै, अगिया बेताल भऽ जाइ छै। डिब्बा कतऽ गेलै हमर? कतऽ गेल? देखियौ देखियौ जे हो पानि छल सेहो खसा देलक। आब की करबै की करबै, बड़ी जोरसँ लागल है, की करबै? नहि हेतै तऽ ढेपेसँ गाँठि पोछि लेबै। करबै की गाँठि। पार्टनर। हाँ पार्टनर। तोरी बहिनी पूरा बाध छान मारि देलियै रे, कतौ खसी पाठी नहि मिललै रे। अखन होली के समय छै तऽ बाध वन में न छोड़ता है थोड़े कि घर पर रखने हेतै। आ ओहि चिकबा के जुबान देने छी कि कतौ से ने कतौ से व्यवस्था कऽ के अहाँके हम खसी देब। सहिए बात तू कहलही हँ। आँय, खस्सी बेच के तऽ 10,000 रुपया तऽ भऽ जेतौ। उएह ने, आराम से 5,000 चल। ताहिमे तोरा होइते आ 5,000 हमरा होइते, आ ओहो नहि भेलै। आराम से पटू आराम तोरी। चौरा पर दिवाली के खस्सी हे रे। अब ककरो नहीं खस्सी। तो चल चल देखै छियै अंगना में है कि नहीं चौरा पट्टी वाली, देख लै छी। आराम से आराम से। अरे अरे पार्टनर पार्टनर सुतल छोड़ो। अरे अरे हमरा डर होइया, ई सुतल हो कि जागल हो? तऽ चेक करियो। चेक करबी? हाँ। केना चेक करबी? औरी लोके हाँ। प्यार में अना ना करबे। हाँ। जागि गेलै। हाँ। कहबै के हम सब चीज मजाक करे लायल। ओ सर बड़ा दिमाग छौ तोरा रू। चेक कर चेक कर। ठीक छै पार्टनर। चेक कर। बड़ी मार खाइ छुरी। अरे तोर हाथी बचलौ कि नहीं? बड़ चोट लागि गेलौ पार्टनर। चोट लगलौ? सर तोरा ओते चेक कयल होइ हौ। आँय, जब ई सटिया के सटिया के लथारि मारलकै से ने देखलही? बड़ मार खाइ छौ। मार खाइ केना नहि रहतै, ओकरो एगो दिमाग रहै छै चेक करैके। रुक तू पाछे रह, आब हम चेक करै छियौ। कहलै कि सुतल है। पार्टनर ई हँसै छौ खाली, ई सुतल छौ कि जागल छौ? उएह तऽ नहि समझमे आबैया, खाली ही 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 करे घोड़ा जकाँ। पार्टनर कोनो भाँजे नहि लागि रहल है मौगी सुतल है कि जागल है। आँय रुक रुक एक मिनट एक मिनट। अरे पार्टनर हो सुतल हो मौगी? सुतल छै। हाँ। ताऊ ताऊ वाले मजा आइ लेकिन नहीं। यह खसी के टपा सबसे यह टपा बढ़िया तो खुलो पार्टनर। हाँ खुलो पार्टनर। हाँ चल उठा ले यहाँ से। चल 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 सुतल छौ। चल पार्टनर। आब नहि पचैए। एक टाइम खाइ छी आ 2 दिन 3 दिन तक झाड़वास लागल रहैए। दौड़ल दौड़ल जाइ छी झाड़ा फिरै लए, ताहि लऽ कऽ आब किछु नहि खायब। चल चल दोस्त रे, जल्दी आ जल्दी आ दोस्त रे। हट हट देख, हे भगवान हे भगवान, आब की करी आब की करी? ई सरवा सब आगिया बाताल भऽ गेल छै। काल्हि अहिना झाड़ा फिरै लए जाइ छलहुँ हँ, आइ तखन जे छै से पानि खसा देलक। आइ पेड़ा पर पानि ख आइ नहि आइ नहि सार, हम गाड़ि हम पोछि लेब आ छछरिया काटि लेब, लेकिन आइ नहि छोड़ब। कतऽ गेलै लाठी, कतऽ गेलै लाठी रे? बड़ी काला सुति रहली के ताके दाइ काम धंधा करे के छै। सोनो के भूख लागल होतै, ओकरो लऽ के जाय पड़तै, ओकरो लऽ के जाय पड़तै। अरे तू नहि चिचियो ना की सोना सोना अर्रा मनी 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 अर्रा मनी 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 आ आ आ गे दागी हमर खसी घर में नहीं छै। हे भगवान कहाँ गेलै तऽ सही है, कहाँ गेलै? गे दाई गे दाई गे होली के समय छै गे। अर्रा मनी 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 ले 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 आ आ आ अर्रा आ आ आ आ आ होतै बा होतै बा गे कतौ नै हमर खसी छै। हे भगवान कहाँ गेलै? हे आगे जाकर देखै छी कहाँ गेलै खसी हमर। अर्रा आ आ आ गे मा गे मा गे कतौ नै है। देख ले कते पहला सब पोसने पाले छलो गे गे। सुतल छी। हमरा ऊपर तऽ दुख के पहाड़ टूटा, दुख के पहाड़ हमरा ऊपर टूटा। आज सही आ कहली चिकवा जकरा जकरा बकरी पटुल के छुलके से तकरा तकरा सोच लेलकै ये, तकरा तकरा सोच लेलकै। हमर कासी न जाने कहाँ ने कहाँ चलि गेल ये। की मांगे हम तऽ हम कोनो बजै छी, कोनो बात के जवाब किया नहि दै छै? ई नींद से सुतल छै की? हयै ये पिंकी मम्मी, ये उठू ना। उठे नहि छै, एकरा की भेलै? गे माय गे, गे कतऽ दाँती लागल छै। हे भगवान, बकरी हरल हमर दाँती एकरा किया लागल छै? केकरा किया लागल छै? हयै ये पिंकी मम्मी, हयै हयै उठू ना। गे हम गे हमर फाटी गे, गे कतऽ चलि गेलै गे? ये दियादिनी, ये दियादिनी, ये कन्या अपने खरीदा के घर के लिए ये ये दियादनी अहाँ के जे हम बोल भरोस देली, लेकिन अब हमरो तो सिहा हाल भ गेलै। हमरा बोल भरोस के देते या? हमरा खुशी त चल गेलै ना। अहाँके खुशी मरि गेल? अरे मरल नहीं छै, ना जाने हमरा अंगना से ओ खुशी कहाँ गेलै, नहीं गेलै, कतौ नहीं मिललै। सत्तर पूरा गांव में बुझी ताकि लेलियै। हाँ ओ सही है, कौन रहिए चिकबा जकरा जकरा खसी पाठी के छुल के तकरा तकरा सोच लेलकै। हमरा खसी के चिकबा छू लेला, ओकरा दाम लगबै छलै 10,000 रुपया, नहीं के नहीं देलियै। आ तऽ कहलकै ई खसी के आगे कोनो पानि में देखलक एक दिन पस देब। से बात हमरा कह के गेलै चिकबा पर फुटवाइए जे 3500 रुपया दै छी, बाद में 3500 गो रुपया नहीं मिलत। हे भगवान, आखिर में हम ई भरलसन के पावन होली में एहन चोरबा छले जे हम सुतल छले और हमर खसी के खोल के लऽ के चल गेल। Thank you भैया, thank you, thank you. आप दोनों ने जो है मिल के होली के लिए जो है सो जुगाड़ कर दिया खसी का। लीजिए, इसमें जो है 10,000 रुपया इकट्ठे दे देते हैं दोनों आदमी, पाँच ठीक पाँच है, हजार ठीक है, ले ठीक है। लीजिएगा। लाइए ना, हम दोनों पार्टनरे हैं। लेकिन ये खसी हमने कहीं देखा है। अरे देखा है तो और वैसे क्या मतलब देखा है? हुआ ही खसी है का जी? हाँ, अप्रैल के बाद मई वाला यही बात बोला था। अप्रैल के बाद, अप्रैल के बाद क्या होता है? नहीं कहते, ये नहीं नहीं कहते है, लगता है वो लात दूसरा लग जाए कर। दूसरा है वो, अप्रैल के बाद वाला भाषा बोलता था वो। सुनिए, कता रखा लाखो। सुनिए ना, आय। चोरी तोरी का माल लाना है जी। अरे भैया काहे घबराते हैं, हमरा ससुराल में हमार साउस दिया था। तो ठोक बजा के हम गाँव में ही ले जा सकते हैं? अरे एकदम ले जा सकते हैं। देखिए जो बात है सो कह दीजिए खुल के, और नहीं तो हमको दिक्कत हो जाएगा। रास्ता पेरा लेके जाएंगे, कहीं चोरी का माल रहेगा तो हमको धो लेगा तो। अरे एक कोई मौगी अगर पूछेगा ना, हाँ, तो बोलिएगा नहीं कि चूना लाल और झूना लाल बेचे हैं। ठीक उसको है। नहीं कहिएगा, क्योंकि वो कोनो मौगी में से एगो मौगी हमरे रहेगा ना। अच्छा ठीक है, तो हम तो कह हमार देंगे, मौगी झाड़ू हम मारेगा। कह देंगे इसको मंडी से लेके जा रहे हैं। मंडी से लेके जा रहे हैं। शाबाश। खाली thank नाम you, नहीं बताइएगा। Thank you. जाइए। आ होली आई रे आई। गया आ गया 10,000 रुपया, आ गया आ गया आ गया 10,000 रुपया आ गया। दारू पियेंगे मुर्गा काटेंगे, दारू पियेंगे मुर्गा काटेंगे, आ होली में पार्टी खूब करेंगे। आ गया आ गया 10,000 रुपया आ गया। चल दोस्त चल, एगो दारू का बोतल पहले सबसे पहले पियल जा, चल। सोना रे सोना, कहाँ गेलै सा? कतऽ लुका गेलै भे? भागल हा। ए, ए, देखियौ, हे, हे, अरे देखो नहीं छथिन, इनका साइड में ठार भेल नहीं होय छन। तोरा सबके देख कऽ नहि चलल होइ छ। की चाहै छ, गाम से उजड़ि जाय? अरे ई सब चाहै छथिन कि हम गांव में नहीं रही। हम सुतल छल, कते बड़ी आराम करे छल आ से हमर खस्सी के खोल के के कहाँ लऽ के चल गेल। खस्सी? अरे हाँ खस्सी काका। हमरा लगैया एकरे खस्सी छलै हँ। आँय, ओ वंठा दुनू जे लऽ कऽ जाइ छलै। अय कनिया, तोहर खस्सी केहन छला से पहिने कह। खारी रंग के छलै एते के छलै हमर सोना जिगर के आ बुझि गेलिया बुझि गेलिया वएह दुनू टा छौड़ा जे छै ने, एकटा चूड़ा लाल छै, एकटा झूना लाल छै। हाँ। वएह तोहर खस्सी लेने जाइ छला। हमर खस्सी ल कबू दुनू टटीवा गेलै हन। एकर मतलब हमरा अंगना से चोरी क कबे हाल होला। एकरा दुनू के त छोड़ बने तो कुछ के चटनी बना देबै हम। अरे झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। आ आई आई ई ई की भेले रे भाई? आई पैसा लग गया, पैसा कर लेते हैं। अरे ई तो खस्सी कटेगा ही, आ होली में खस्सी कटेगा। आ 1000 के मांस आ 1500 में बिकेगा। रहो तुमको काटेंगे होली में रे, तोरे खातिर तो हम इतना परेशान थे भोर से। यहीं पर में रहो, हम मुत के आते हैं, मुत के। आई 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 यहाँ रे बाबा, आई हाय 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 हाय। की कहला मौसा, कते खस्सी के दाम कहया? अरे 3000 में कहा था तो दै ले, तखन ते हम पैसा भेज दै छियै। हाँ हाँ। एक मिनट मौसा, रखा रखा रखा। ओ भाई, ई मौलवी उधर पेशाब करे में लागल है। आय ताले एना कर छी, एकर खस्सी है कि कथी है, पाठी है, बुझ पर है खस्सी है। साफ के पेशाब करे देखिए आ एकरे लक निकल जाती है। चल बा। अब जाके माथा फ्रेश हुआ रे भाई। आई हाँ? खस्सी, हाँ? अरे डंटा ही छोड़ दिया, आ खस्सी लेके कौन भागा? हाँ? खस्सी रे रे हराम का रे, खस्सी लेके भागा लगा रे। अरे तोरा अबू के है रे ये किधर भाग गए? रे हमारा साइकिल को किधर फेंक दिया ये है रे हराम का रे। रे कल से खस्सी लेने किधर देंगे? किधर भागा हराम का? आय, आय, किधर गया? ई गाछी में गया। आय, साइकिल हियां लगाने दे। गाछी में बक, गाछी में खस्सी लेके भागा। अरे ये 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 ये। अरे पीदारू पीदारू, होली आया राजा तो पीदारू। हुर्रा! ए दोस्त, 10,000 रुपया हाथ में। अरे अब हो गया रे चुना लाल बा, चुना लाल बा रे, तोरा मोरे की में जे बाऊ रे। अरे होली में चोली फटेगा। ए सारा रा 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 रा। होली में चोली ले बेटा, ये मौगी जा रहा है एकरा दुनू के गाड़ फाड़ देतौ। अरे कौन हल्ला कर रहा है? हाँ? चौरापट्टी वाले ए दोस्त, हमरा बुझे है चौरापट्टी वाले के पता चल गेलै कि अपने सब एकर खस्सी चोरा के बेच देलियै, ताहि दुआरे यह तऽ नहीं रह, भाग भाग भाग। अरियो अरियो अर्र, आ आ आ। आ, रे हराम का लगा रे, तू इधर भागा। आए ये लेके भागा खसिया साला, कुद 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 कर रहा है, कुत्ता के लेके भागा रे। ई सार हमरा पीछा लग गेल, एना कर की भागे छी। हाँ, 10,000 रुपया खर्चा करके, 10,000 रुपया खर्चा करके खांसी लिया, आ ये हराम का लेके भाग गया। लेकिन एक के पास तो खांसी नहीं था, खांसी किधर गया? खस्सी कहाँ गेलै का? रे बड़ा खसुआ, तोरा नहीं मालूम ते केकरा मालूम, तोरा नहीं मालूम ते केकरा मालूम। आ डेढ़ दू साल से खस्सी के पट्टे पालने छलौ हन। कहलौ कि एहि बेर होली में बेचब बढ़िया दाम में, आ तू चोरी कर लेले, कहाँ छै हमर खस्सी? ए, सरवा खस्सी की कही? आइ सरवा छोड़बो ने खस्सी की कही। हमरा पाटन के पता छै। हाँ? तोरा के पता? बाज, कहाँ छै खस्सी? कहाँ छै खस्सी? बाज! बात एहन छै। अबे कहाँ भाग के जाएगा? रे कहाँ भाग के जाएगा रे हरामी, रुक ना रे। मेरा साथे पे चली तू। ये साधुआ टुनके बना के छोड़बै नहीं हम, छोड़बै नहीं। खस्सी कखन भाग गेलै? आ तखन से पीछा पीछा हम पड़ल छी तोरा, पीछा हम पड़ल। बाप रे, बाप रे, की करियो? बाप रे। बुझै के कोशिश करियो। कलिया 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 आय एकरा नहीं मारी अरे केना ने मारी हमर खसी चोरी कऽ लेला ये आ एकरा केना ने मारिए नहीं मारी नहीं मारी किया ने मारिए तू खसी बेचली है ना एकर तो अरे कलिया ई खस्सी नहीं चोरेने छै अरे खुल के कहियौ ना खुल के कहियौ ना बात एहन छै बात एहन छै एकरा पाछे जे मर्दाबाद छलै उजरा कुर्ता वाला हाँ ओकरा हाथे हम 10,000 में बेच देलियै खस्सी तौबा तौबा हाय अल्लाह ए दोसर के खस्सी दोसर बेच देता है साला हराम का बोला कि खस्सी हमारा है आ ये औरत का खस्सी ले जाके हमारे पास में बेच दिया है हाय रब्बा हम तो बीच में नहीं गए नहीं तो ये औरत मार मार के हमारी कचूमर निकाल देती या अल्लाह मैं बच गया बच गए या अल्लाह बचली है कहाँ तोरा तो हम खोजै छलियौ अरे अरे तुम कौन है ओका तो ओका खसी हराया तो वो औरत जो है वो सबको पिटाई कर रहे हैं तू हमारी हमको काहे खोज रही है हम तोरा खोजे चौकर फुटा तू हमरा पार्टी के छली आ हमर पार्टी मर गेलै तै के चलते तोरा खोजै छौ अरे कैसा बात करती है तुम कैसा बात करती है या अल्लाह ए ए हम तो का पार्टी को छुआ पार्टी तोर मर गया ले हम तो का छूते तू कहाँ मरी के बजर खसुआ मरबै हम नहीं अब तो तोरा मरबो ई बजर खसुआ के मर गेल के मर गेल आ एकरा हम छोड़ दियै नहीं ई हमरा पाठी के छोला का हमर पोठी मर गेल के निकल ओकर फुटा बजर खसुआ के निकल के निकल मर के मर के लोग छोड़बै नहीं छोड़बै नहीं ओकर फुटा बजर कनिया कथी लए कहने छ आँय? सबके पूछल हक सब ठाम तकल हक कते के मारबो केल हक लेकिन भेटला खस्सी नहीं ना भेटला तोरा आँय? देख कनिया ई संसार के नियम छै जे एहि दुनिया से एक बेर चलि जाइ छै से कनिया घुमि कऽ नहि अबै छै काका हमर सोना हमर सोना हैया कनिया अरे ने रूसल है हमरा से के के रूसल है के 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 लक गेल छलो तोरा रे कनिया के लक गेल छलो तोरे छ अरे हो हमरे खसी ना छै रौ तोरी में हम तऽ कहलिए कि एहि दुनिया से अभी चलि गेल हेतै गे बाबू गे बाबू गे सोना गे सोना गे दैया गे दैया गे कहाँ कहाँ ने तोरा खातिर बवेलियो कहाँ कहाँ ने बवेलियो आ तू आके अपने अंगना में छे आय अपने अंगना में अगर हमरा पता रहता कि तू अपने अंगना में छे त हम कतौ नहीं बवेती कहाँ छोड़ के चल गेल छल लगत तू एकरे कहे चाचा कि असल सोना जरे नहीं और असल बकरी मरे नहीं हमर बकरी जहाँ से तहाँ से बौआ के चल ले ना कतबो कोई चोरा के लग लेकिन हमर है तो हमरे पास चले देखल कि ना देखल कि ना आय बड़ा ध्यान रखे पड़ते होली के समय छे होली के समय छे ने सब्सक्राइबर बाबू आय बड़ा डर खसी पाठी के बकरी पठरू के बड़ा डर किया कि होली के समय छे ना आ होली के समय में ई चोरी चकारी होइत रहे है बेसी खसी बकरी हाँ खसी बकरी कियाकि होली में सबके मीट मछली चाही हैं सबके चाही तै दुआरे ओते कहाँ से एतै जतऽ से मिलत ततऽ से चुरा के होय खरीद के होय सब चाहे है कि लऽ आबी हे अपने सब यदि खस्सी पोसने छी आ बाध बोनमे चरबै ला ओहिना यदि छोड़ि दै छियै तऽ से नहि करब ध्यान राखब अपन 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 खस्सी बकरी के नहीं तऽ की पता हमरे जी के अहूँ सबके चोरी भऽ जायत हमर तऽ कनी देर ला भेल छलै आ कते हम परेशान भेलियै अगर अहूँ सबके चोरी जब भऽ जेतै खस्सी बकरी तऽ कते परेशान होबै कते मेहनत से लोक बकरी पठरू पोसैया गरीब आदमी